रे बाप, ओना का धम धुसरी मौगी के हम कहली आय जे खेत पर नाश्ता लऽ के अभी है, आ से अखन तक नहीं खेत पर गेल। आ हम जे भिनसर से एक कट्ठा जे खेत के टाइम देलिए आय, हमरा भूख नहीं बर्दाश्त भेल हन, तब जाके ये अंगना चलल जाइ छी का। अब देखै छै मौगी की करे है कहाँ करे से नहीं जाए, जेबै तब ना बुझबै। या कहाँ गेलिए रे मौगी? अरे तोरी बहिनी, देख हाँ देख हाँ, आय ई तो अखन तक सुतले है का। ना चूल्हा चौका पर डालल है, ना कोनो काम धंधा भेल है का। आ ई जे है कुंभकर्ण के बहिन जे फोप काटि रहले हन, फोप काटि रहले हन। आये बमा पुरवाली, बुझियो बुझियो, आय ये बमा पुरवाली ये एकरा बुझाय के कुंभकर्ण से कम के नहीं है, ई कम नहीं है कुंभकर्ण से। आय ये बमा पुरवाली, हल्ला करे ला फायदा हमर, हल्ला कर कर करे ला फायदा, एकरा केना के उठाबिए से नहीं जाए। बुझियो तालियो के असर नहीं भऽ रहलै हन, तालियो के असर नहीं भऽ रहलै हन। आब की करे पड़तै? थाली दै छै बजा कऽ, थाली देखै छै बजा कऽ। बाप रे बाप, ई कोन कारण से बहिन कहाँ से चलल से नहीं जाए। आय रुको रुको, ए थरिया को दिया बिना जी डकहा आवे वाला छै की? ओ बाबू, डकहा आवे वाला नहीं है। तो ई त घर में सबसे बड़का डकहा हमर बहू है, मोटकी दम धूसरी। बुझी देखै बेर छह? बेर कखन ने बिगड़ा में सुतले हो घर वाली। सुतले है, ओना करे फिर सरे जे खाना लऽ कऽ यहाँ का खेतिए पर, आ से एक कट्ठा खेत टाइम देलियै, आइ ना सड़क पानि लऽ कऽ एक नंबर के तोहर बहू ना कुंभकर्ण के नानी होई, कुंभकर्ण के नानी बुझल देखो ना। केना फोप काटे है कर। तखनी से चिल्ला रहल छियै, ताली बजलियै, थाली बजलियै, हाँ। तैयो तक नहि उठलै। अभी केना उठतै? केना उठतै? रुक, अब ये दिखाबो से केना उठतै। या देखी ना, ए एना उठतै। हाँ औ कुछो के असर नहीं होय वाला है। बस। ई कुंभकर्ण बहिन के कोनो असर नहीं भऽ रहलै हन का। बाबू, तोरा जे पात के कोनो असर हमरा बहू के नहीं भऽ सकै है, कियाकि तू बूढ़ पुरान छै का तोर ट्यूब फाटल है। बुझल। हाँ, बुझल। आ हम केना छियै उठतै? जुआन जहान, हम देखै छियै पात के, जल्दी हम कर, देखै छियै जल्दी पात। पादी कहीं तो पाद में दम हो, पूरा से उठ जाओ। हे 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 उठलै। बाप का सुतली उठलो। है तोरा पाद में लगे दमे नहीं छौ। एक बजे आरो। दमे नहीं छौ। एक बजे आरो। जय हो गरचुन्नी देवता की। अरे उठला। अरे कहाँ उठे? अरे हमरा तो बुझबे नींद के गोली खा लेके हे के भगवान, हे ई भगवान, कौन एहन गोली खा लेके के एना भऽ गेलै रे? आब कोन उपाय है का आय? हे भगवान, ओ कोनो पड़ोसियों के हमरा बजाना ना बुझबे बैंड पार्टी का मंगा, बैंड पार्टी ला के। बता। हे उठ। नहीं उठला, हटा। लाठियो से नहीं भऽ रहलै हन। ए ओते कोशिश कर ले होबे नहीं केले, तू लाठी खटखटबै छ का नहीं हुए वाला है का। चला। वर्षा एलै, वर्षा एलै, वर्षा एलै। हम तूफानो कबर तऽ नहीं एतै। बुझी। आय तूफान एलै, तूफान एलै, तूफान एलै। देखै छ कोनो असर नहीं भऽ रहलै हन। चला करा बजबै छी का। चल। चल हाँ। चल। बाप रे, की भऽ गेलै हमर पुतहुआ के? ई कोन कारण के बहिन बुझा रहल है, कोन कारण के? सब खाना पीना बनि गेलै हँ, सब कुछ बना लेलियै। आब की करबै? बर्तन सब आज बारि लै छियै, तब चलि जेबै कल पर मोजे ला। की करबै, तऽ सब काम धाम होइए गेलै, बस खाली घर ए अंगना के भुटिया काम। भौजी छियै? यौ सवाली। ए भुटिया भौजी। की भेल? कने हमरा अंगना चलू। कैला? हमरा अंगना चलू, कने हमरा बहू के उठा दियौ। कथी भेल बौ मरि गेल मरि नहि गेल धोथिया बुझाए भांग खेने है कि भांग पेड़ा खेने है आ कि नींद के तारी गोली खा पीने लेलकै है हन। आँय? आ कि नींद गोली खेने है का? कैला लड़ाई उड़ाई करिए से रे कतनो कोशिश केलिए हन हिलेलिए हन डोलेलिए हन आज ताली बजलिए थाली बजलिए से नहीं पैसा जाय उसा के दवाई तऽ नहि ने खा लेलक है बता भऽ गेली कुछो हन नहि खेलकै रे हन। साँस चलते है उठ नहि रहलै हन यौ बुझलियै बौआ तऽ की भे गेलै यौ अहाँ सब अंगना मे नहि छलियै अरे हम सब तऽ काम काज वाला आदमी से तऽ खेत पर छलियै हम दुनू बाप के अरे ओहो से नहि भेलै थाली ताली बजबे से तऽ दुनू बाप ते मिल कऽ पदबो केलियै मुँह पर तैयो धोछिया नहि उठलै तैयो ने उठल पादलियै तैयो ने नहि कनि अपने चलियौ ने देखियौ ने नहीं हमरा अंगना आ कनि पारि के हमरा बहू के उठा दियौ हे बुझलियै देखो हम बिखान बिखान पादे नहि छी बात हम बिखान बिखान बोलै छी जे ओने से बात बोलै छी बजै छै बिखान अच्छा बिखान बात कुछो अहाँ करबै कनि चलू ने अपने चलू ओ बाबू हमरा बुझाय हिनको से कुछ नहि होय वाला है का सासुर हमरा फोन करे पड़तै कहिया? सास रानी के फोन कऽ दै छियै ओ अहाँ के जे कोशिश करतै हाँ चल रास्ते में चलू या चलू। आउ जल्दी देखियौ तऽ नेट सुरकी दाइ के एक तऽ बियाह नहि होइ छलैया आ कते देखा सुनी करे से कते मनता करे से ओकरा बियाह भेलैया आ ओहो की कहाँ तऽ तेना नहि कूप करन जकाँ पड़ि गेल है जे उपे नहि करै छै बुझी ई तऽ उहे बात भऽ गेलै आँय कि नैहरामे जेना करै छै तेना ससुरोमे जाके करे लगलै आँय एना जे करतै तऽ अपना सबके की होतै कहीं मेहमान छोड़ियो नहि दे हमरा सेहो टेंशन होतै चल भली तऽ की मली के। करतै तऽ की करतै केना दू दिन तीन दिन लोक उठाबी में रहतै लागल उहे ने केना केना झाँपि तोपि के बियाह केलिए आँय ओकर काम औरत के काम की है भोरे उठि कऽ नहा धो के अंगना के चूल्हा चौका नीप पोति के खाना पीना बना के रेडी रखे के आ से देखी केहन कुंभकर्ण बनि गेलै कहै हमरा छलै बुझाइ मेहमान फोन कऽ कऽ कि भौजी सब कुछ थाकि गेलियै आखिर नहि उठै छै तऽ नहि उठै छै अच्छा चल ना एहन कहीं अपना जाइ दुनू छी गोटा चल ना छपरी। कहीं अपना दुनू गोटा जेबै अपना दुनू गोटा के आवाज सुनि के कहीं उठि जाए हाँ एते कुछ कल के तऽ उठबे नहि कल के आवाज सुन के उठ जेतै अरे चल ना तऽ कुंभकर्ण देखै छै कथी से उठलै छल उहे दिमाग लगेबै खन दुनू प्राणी चल एहन ओकरा समझाबऽ पड़तै कि दिन के एना नहि सुतू सही बात आँय? एना रात तऽ के दिन के सुते तऽ सुतै सुते छै। दिन के सुते तऽ गड़बड़े बात है ना बाप रे भरि गाँव के लोग की कहतै अगर एना करे लगलै तऽ की कहते दुसते दुसबे करतो और की कर चल तऽ जा सोरो हो उठा दियौ चार गो आशीर्वाद दियौ कुंभकर्ण के बहिन लगैया हाँ तेना कहली तेना अहाँके बजा के लेली हाँ पहिले रुकू कनि प्यार से देखै छी ये बमापुर वाली ये बमापुर वाली ये ओना कुछ नहि नहि होइत होय हो हमरा सँ। अहाँ बिखन बिखन गाड़ी पड़ियौ बकू गाड़ी हाँ ठीक है बकै छी ये धोचिया गे बैठ खाउ की गे गे साई खाउ की गे तोर साई मरतौ गे हे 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 हमरा बेटा के नहीं गाली दे एकरा माय बाप के गाली दियो यो गाड़ी बकै छी देखै हमरा बेटा के नहीं दिया गाली पढ़े दहक ना साई के गाड़ी देबै ना तऽ की पता कहीं उठ जाए कहत कि हमर साई एकरा खानदान के दियो गाली अहाँ साई ओकर खानदान के नहीं देबै ओकर साई के गे साई खाउ की गे बैठ खाउ की गे सैया दाई गे गे बाप खाउ की गे तोर बाप मरतौ गे गे तोर नाना मरतौ गे गे तोर दादा मरतौ गे गे बम्मा पुरवाली ए भौजी नहीं उठे ये वाली है बम्मा पुरवाली ये बाप रे बाप कोन खानदान के पुतौली आलखिन हन अरे कोन खानदान के हमरा खानदान के है कर ओहि और जगह कोन से खानदान कुमकर्ण अहाँ के के खानदान बहिन कुमकरण पड़ल ये यौ साला साहेब यौ अहाँ के बहिन तऽ तेहन कुमकान के बहिन निकलि गेलै जे कतनो कोशिश करै छै उठाबे के तऽ नहि उठै है भाई उठैयौ ये नेट सुरकी ए नेट सुरकी ये ये सुर्खी छियै ये ने सुर्खी बाप रे ये बाप। हम सब तऽ मुंह खोल के फोप काटि रहल है हाँ? तब हमरा दांत ऊंच भ गेलै देखियौ तऽ। मुंह आके हे ना करे मखिया ए, घुसि जेतै मुँह में यौ साला साहब हमरा तऽ कपार में जे है ई फुटलाहा ढोल के बान्हि देली एकरे ला दिन राति हम सोचैत रहै छी जे केना हमर जिंदगी देखू ने अहाँ अहाँ शांत रहू रामायण में देखने रहिए कुंभकर्ण के केना उठेलकै छल केना उठे के रहै तेकर व्यवस्था हम झोरा में लऽ के आयल छी रुकू हम व्यवस्था कनि करै छी उठाइयो उठाइयो बौआ ओना नहि उठाइयो उठत उठाइयो रुकू हम आबै छी ई कोन व्यवस्था एकरा लगबै बचपने से आदत है की हाँ हाँ इनका बचपने से आदत है हाय तऽ पहिले ना तऽ सब बात पहिले किया हमरा कहलियै हँ? बियाह करबा लियै शादी के से पहले कोई कुछ कहै छै खराब रहै छै तऽ कहै छै नीक लड़की है नीक लड़का है की करिए हम सब अपने के बियाह सुन्दर करके छी छलै आ ननद केहन यऽ हमरा पता छलै ओना नहि बाप उठतै। एकर तें पीने तो देखियौ छै। धरफड़ धरफड़ में रोटी तरकारी बना के हम लेलियै पता कोना ने रहत रोटी बचपने से तो आदत हाँ देख, बुझियौ ओ, अपने घर से लेलियै हँ अपना घर से बना के लेलियै कनिया के कहलियै ले जा ले नाम नाम लोटी तरकारी बड़ा नीक लोटी तरकारी है बड़ा नीक लोटी तरकारी है देखलियै ने हाँ हम की कहलियै? बाप रे बाप घूम कान जे रामायण में जे रसगुल्ला जिलेबी के खुशबू से उठल रहे आ एकरा रोटी तरकारी देबै भात देबै तऽ उहे से उठ जाए ओ तऽ बुझलियै बा ये भौजी हाँ तऽ कुंभकर्ण कहानी में रहै ओहि समय में तऽ ओकर पूरा जे खानदान खत्म भऽ गेल छै तऽ ई केना बचि गेलै केना नहीं बच जतै एकर नानियो कहाँ तो नहीं रहै हमर सास एहने है आइहो तेहने है ओ अब हमरा घर में नहीं हमर पोता पोती तेहने लेकिन होतै ई लास्ट है ई बुझियो मरतै हाँ, कुंभकर्ण हाँ। के खानदान खत्म खत्म भऽ जेतै। लास्ट है बुझियो हमरा एगो बुझाइया कुंभकर्ण खानदान के बचि कुंभकर्ण के परपोती नहि तऽ छेरपोती होतै आब जे हो बात करै छी। चलू आ ठीक छै मेहमान उठि गेल अहाँके कनिया जाइ छी हे बेर बेर हमरा परेशान नहि करब आइडिया बता देली तरीका बता देली जखने एकर नींद नहि खुलतै तऽ कुछ खाय पिए वाला सामान एकर नाक तर की करबै भैया ठीक है, बंद भैया करिया। हाँ। कहलियो ती तू लह ना टाँग में मांस बनते त खा लिया ना- नहीं खेबै दाइ तू ही खइहा हम नहि मोटन खेबै। चाइल हो चलै जैसे छी। मरला हाथ आधा बनता बाबूजी, चलै छी गोर लगै ठीक छी। है जाओ जाओ चलै छी। ठीक है, जाइ छी, रोक लियौ ने। ये भौजी लूतू ना आ उठा लू ना अहाँ के पहिले तऽ मुँह अपन देखत हमरा खाओ। तऽ गुस्सा उठैत अपन रहैए, पेट हम भरबे चाय नहि छुछा करे भौजाई चल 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 लेट भऽ रहल है चल आ। सुतै छी तऽ उठबे नहि बाप करै रे छै, बाप। भौजी। ये बच्चे हाँ? हमर देखियौ के तऽ। हाँ। हमरा पानी दिए ना जाओ जाओ अहो कनिया बाबू जा, पानि दे चैन छियै। डब्बा के उठा अहाँके तोहर जकर बाबा काम तू धंधा लाज सब करही आये बुटिया भौजी हाँ। कहली कि ओते रोटी हमरा बुते पकायल पार नहि लगतै साँझ के अहाँ आके कनि रोटी पका देबै ये अहाँके बाप के नौकर छियै हमर घर के काम जाय अहाँके बहू करे ला जे हम कह देब बजर नहीं गिरा देब अरे 300 देहारी देब अपना बहू के दिए तऽ 300 बिहारी बुझियौ ये उमर छे हाँ पानी दियो ना जाइ छी पानि पानी दियो ना दाइ ब्रदर केहन कुल खानदान के हमरा घर में चल जा से न जाए हाल से न जाए अब जिंदगी भर एकरा धोइत रह धोइत रह बुझियौ पानियो पियै तऽ एक गिलास दू गिलास नहि पूरा बुझियौ जे है अथिया उठा कऽ पियै है का डब्बे उठा कऽ बाबूजी हाँ। बाबूजी तालियो पाँच गो रोटी आलू लेते आबथिन ना हाँ अरे नहि नहि रोटी रोटी है। ऊपर से लऽ के आबै छी हाँ रोटी आब ज्यादा नहि है का बुझलियै भूत बड़े हम जाइ लजले छी आय भूत लजले हमरा खा कऽ सुति रहू ताते सुत आ लिया खेली के अंदर घा घा फिर के जाओ ठीक है बाप रे बाप दर्शक बंधु देख लियौ अहाँ सब आय एहन जब बहु भऽ जाय घरमे तऽ घर बर्बादिए पर ने जेतै आँय बर्बादीके रास्ता पर जेतै ने हूँ? ई हमर साला साहब जे हइ गलामे ढोल बान्हि देलक जबरदस्ती जब एहि तरहके लक्षण छलै तऽ हमर बियाह किया करबा देलक हूँ? आब कहियौ एकरा खातिर रोटी हम रातिके बचा कऽ रखबै भिनसरे खुएबै तब जा कऽ ई काम धन्धा घरमे करतै बुझलियै तेहन तेहन मौगी।